राखी लऽ लिअ राखी भाई बहिन के पर्व के राखी लऽ लिअ राखी ले जा जाइए दाई माई सब दीदी बहिन सब एक पर एक रंग बिरंग के राखी लऽ के लिया राखी वाला आ गेल यहाँ के गांव में ले जा जाओ ले जा जाओ रक्षाबंधन के एक पर एक राखी लऽ के लिया रुको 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 हाँ हाँ केना दै छियै राखी पहिले पसंद करबै तब ना देखै छियै सब रंग के है कन एक पर एक है कन एहि झोरो में है कन हाथो में है आ ई देखै छियै हैया इहो हाथ में है कन अरे बाप राखी तऽ बढ़िया छै एते एते वाला राखी नहि छौ फोम वाला राखी खोजै छै पन्नी वाला हाँ। ए उ गेलै पहिले जमाना में बान्है छलै आब देखै छै एक पर एक मोती वाला रहै है कन देखै छियै उ सब गेलै पुरना जमाना के लोक सब उ ई राखी देखाबू बान्है ने। छलै कन हमर भाय के ने ओ बड़का बड़का पसंद छै कहलकै दीदी बड़का बड़का लाबियै ओकरे खातिर हम इंतजार में छियै जे कखनी हेतै है नहि तऽ ई हेतै लिया ने अभी नया जुग के नया राखी सब एलै हन देखै छियै इहो में एक पर एक है कन वेराइटी के आ झोरा में देखै ला चाहै छियै तऽ झोरो में देख सकै छियै देखै छियै झोरामे? हाँ हाँ बाप रे जे बाप। पसंद है से लऽ लिया सही में ई नया मॉडल के लै हाँ तऽ नया मॉडल के देखियौ लै तऽ रक्षाबंधन जे भाई बहिन के त्योहार होइ है पर्व होइ है कन एहिमे राखी नहि देखियौ प्यार एहिमे बन्हायल रहै प्यार भाई बहिन के के समझेतै ओकरा उ तऽ जानै छियै एगो धागो बान्हि देब तऽ भाय बहिन के प्यार हाँ भेलै आ दै वाला तऽ देखै छियै चांदियो के राखी बना ले है सोनो के राखी बना ले जेकरा पास जते क्षमता रहै है से एकर दै है कते की रेट कहै छियै एकर ज्यादे ने 20 30 रुपया है कन 20-30 रुपया? हाँ हाँ 20 30 रुपया ए भाई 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 है, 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 हे चोरबा खानदान के चोरबा रे रुकला रे राखी लके भागल जाय देखते चोरा के हे अम्बसिया रात के जलमा आई रुक खरूबा तू आई बाप से बियाह मैं से सगाई करा दे रुक तू खरूबा रुक एकटा जे छै से काम ने छोड़िया करैत रहै छै सौतीन मरमा मोइले हमरा कपार पर जपार दऽ देलक एक तऽ हमर बाप मायके आँखि रहै कि आलूके फाँक रहै आँय ई सौतीन के जनमल के जे छै घरमे हमरा बियाह कऽ देलक आ तहिया से झेलै छी एकटा घरके काम नहि छौड़ा करै छै माय गे माय पैसा देना राखी बंधन छियै हमहूँ बौआके राखी बान्हबै देना गे सौतीन के बेटी मैं तऽ मरि कऽ गेलहुँ फुलबरिया जो ने सारा पर उकटि कऽ मांगी है जे मैं गे गे राखी देन गे एकरे पर अथी होइ छौ घर के काम काज नीके नहि लगै छै आ जेने से आबै छै तेने से ई छौड़ियो जे सौतीन के बेटी पाइ मांगऽ लगै छै आ उ छोड़बो टटिया टुनकी बा मांगऽ लगै छै माय कथी छै एक गे? साल मे राखी आबै छै हमहूँ हम अपन भाई के नहि राखी बान्हबै दे ने पैसा आहा उ टटिया मोरे ने किया छै ओकरा राखी बनबी हमर जो ने भाय कहिए आइ के दिन मे शराब होइ छी हमर भाय मरि जेतै तऽ हमरा भाय के हेतै मरि जाओ गो जरि जाओ गो ओहिसँ हमरा कोन मतलब ज्यादा अथी मतलब लोल पकड़ के हम तोड़िए के राखि देबो आइ हमर माय रहतै तऽ देतियै ने हमरा पैसा तोरा ममत नहि लागै छौ तोहर बेटी नहि छौ हमर तऽ जो हमर बेटी कतऽ सर हमे के सौतीन के बेटी तोरा हम जिंदगी में कह सकै छौ जे हमर बेटी छै माय देना आँय? तू ही हमर माय छी देना एक टका ई बात नहि हमर जे छै से सुनै छै जो जल्दी जे छै से खाना पीना के व्यवस्था करबो जो नहि देबी तऽ हम बाबू के कहि देबो बाप के कहि देगा जतऽ जे छै से कहि देगा नाना दादा केकरो कहि देगा माय, गोर लागै छौ तोरा हट। देना सौ दिन के बेटी हमरा गोर लगै छै हाँ माय देना पैसा मार डाल के रहे जे छै से दूरा पर देखते गस देखी तऽ ओकरो काका के बेटा और के चेप के राखी बांध लगे हमरो देने माय सेहनता लगे छै हमहूँ राखी जो ने जो ने जो ने तो जो ने जो मांग लेगा ने काकी के बेटा बान्है छै नहि देबी ना ले नहि दे भूकाउन जे छै से से मरबो नहि करै छै सौतीन मरि कऽ गेलै फुलबरिया दुनू के मचरि कऽ लऽ जेतै रहए से नहि दाय गे दाय हमरा माथा खा कऽ राखि देलक केनी गेल गेल केनी गेल केनी ए खरुबा के कर धिया पुता छ बाहर निकल बाहर निकल बाहर निकल की भेलन जे हैं? हल्ला करे बाल बच्चा के ये संस्कार सिखबै छियै अगर चोरी करके हैं देखियौ तऽ हमरा में से राखी खोल के भागि गेलन कते महंगा हम राखी खरीद के लेलियन गांव घर में बेचे ले बहु हमर लोन उठा के देलक और ग्रुप लोन उठा के बिजनेस करे ले रक्षाबंधन में आ से चोरवा खानदान के चोरवा धिया पुता से जन्मेने छी सुनथिन ने ओनही कोनो धिया पुता हेतै हमरा घर में कोन धिया पुता छै जे एते हल्ला करै धिया पुता नहीं अखने घर में ढुकल हन पिठिया लेबार हम एलियै हन निकल निकालू ओकरा घर से बाहर गे माय गे माय ई बेचारा एते जे छै से एकदम अथी भेल छै टेंशन से बुझाइ पड़ैया सौतीन के बेटा जे छै से उएह छोड़बा छै हमरा सबसँ ओलहना सुनबैया ए जादे फुदर फुदर नहीं करू जल्दी ला जल्दी कहाँ गेल बच्चा यहाँ के ये दम जुर्माना ले दम जुर्माना ले ले हम छोड़ब नहीं जल्दी रे छौड़ा फुसना रे रे कतऽ छै रे बाप रे बाप बाप रे बाप देखियो देखियो देखियौ। बाप रे लगे है कोनो ताई के रे हाय किया तू राखी हाय खोल सुन के हाय भाग सुन हाय किया तू राखी खोल के भाग ए, किया राखी खोल के भागल अहाँ जे एकरा मारै छियै से अहाँ देखलियै रे, ई तऽ घर में छलै। देखलियै हन नहि, एखने पिछिया रे बार हम एलियै लके। हौ क्या मारे छ बच्चा के? एहने चोर उचक्का बेटा बेटी जन्मबै छ, ला शरम नहि होइ है? रे बुरी मछरा टटीवा रुक। हाँ। देखियो रे हाथ में गई दाई गई दाई। हां ई राखी छी अहाँ के यौ। कोन राखी है? देखियो, देखलिए, देखियो, एगो दूगो कहले जाए, तीन तीन टा राखी देखियो केते के हमरा लॉस ई पड़े। मुड़ी मछरा के ला शरम नहीं होय छै। बच्चा बहुत ने- मर के गेलै फुलबरिया आ केहन चोरबा जन्मैने छै, जेहने बेटी तेहने बेटा। हां बच्चा लइए लेलका। हाँ। तऽ बच्चा के मारे छत किया? तऽ मारबै किया ने? आरती उतारिए, इहे चोरी के संस्कार सिखबै छै, धंधा हाँ। सिखाबै छै चोरी करे हैं। ए पाइ किया किया नहि दै छिरो? बाबू, हम माँ से पैसा मंगने छलै, हमरा नहि देलकै। ओ हो हो हो। ए ए ए। देखियो, ए। देखियो। हां कतऽ से देबै? टटीवा टुनकीवा से जे छै अहाँ से ने हमरा पाइ नहि छला? पाइ छलै, बज्जर खसै छै। ए। टुनकीवा जादे हम ओते नहि करै, चुपचाप डन जुर्माना लो, 551 रुपया लो डन। हाँ, हम लिअ। छोड़े वाला नहि छी। आब देतै कतऽ से करेजा मे से? बाप रे बाप, हैं ओ तऽ बुझियो सही समय पर धरा गेलै, पकड़ा गेलै, घर पर चलि गेलै तब ना, नहि तऽ लऽ कऽ भागि जाय। जोने ने सब तीर के बच्चा बेटा के ने- मैं गेलो फुलवरिया मोर को आ जो काका। ओतऽ सब कटि के कहियो सारा में से मैं के पाइ दे आनि के दही। हां ई जेहने जे टूट के बा आई दूरा आई दूरा किया भेल देलह? होइ छै। बच्चा के लऽ दऽ दियौ अहाँ। हम किया दो पैसा दो तब ने, फोकट में आबे राखी जे दऽ दियै बच्चा के हैं? आँय, अहाँ एते दूर बाप अहाँ छियै तऽ अहाँ ने देबै खरीद के, कि हम एकर बाप छियै? यौ की कहूँ, कहै छै ने जेहने आंगन तेहने घर आ जेहने थारी तेहने लोटा, जेहने बाप तेहने बेटा। रे टुनकी बा। हाँ। बेटा के अखनी से हम दै छी ज्ञान संस्कार तऽ बस नमहर हेतौ तऽ अखन तऽ छोटका चोर छौ आ कहियो जे छै से बड़का चोर होतै बस देतौ एकरा एकदम गर्दन काटि करे। अहाँ जँ हम पाइ देलू तऽ किया नहि दै छियै अहाँ पाइ? दाइ गे दाइ, पाइ देलही तऽ पाइ के नहि खर्चा होइ छै, घर में जे छै से राशन पानी में लगै छै, अपना श्रृंगार पेटार में लगै छै। आहा, के नहि सब खर्चा एने छै? बेटा चाही आ बच्चा के पेट नमहर बच्चा के छै। बज्जर खसौ, हम किया बच्चा के बौआ नहि देबै के किछो? तऽ बौआ के पेट भरबै राखी पाइ किया बान्है नहि? छै, राखी आ राखी के दिन छै। तऽ राखी के दिने तऽ पैसा किया नहि दै छै जे खरीद के बान्हतै? किया नहि दै आँय? छियै अहाँ? हम किया देबै जे पैसा? चोरी केने घुरै है। अहाँके बाँह ओ तऽ आबै हम बुझे नीक आदमी चली ताहि दुआरे छोड़ि देली, तकरा बढ़िया तरीका से हम बाकी दिए बाकी ने। देख देती। छाती के बाती तोड़ दिया, हड्डी पर कबड्डी खेल जाओ। लेकिन हम किया बजै छी? अहाँके बेटा नहि है? हमर सौतीन के बेटा छै, हमरा के ए। हम तऽ कंठ पकड़ के नाक ए, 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 ए। तोड़ के रख देबै सौतीन के बेटा। कथी भेलै? कथी के झगड़ा? कथी के झगड़ा छै गे सौतीन? तखनी तू हमरो मार के भगली, हमर भाइयो के मारै छी। आहा, राखी जे चोरा के भगले हन से कथी छी? राखी चोरेली? सबसे हमरा ओलहना सुनबैत रहैया। तऽ राखी कथी ले चोरेली? मम्मी पैसा नहि देलकै, एहि दुआरे चोरा लेलकै। हाँ, हम पैसा कमा के दै छियै, हम दे रहल छी पैसा। अहाँ लग ने पाइ नहि यऽ? कि नहि, हम किया देबै पैसा? सौतीन के बेटा के हम अरे ई पैसा दै सब छियै। घर में खेल बेल लगल हा छै। हमर माय ओते तोरा एकटा बेटा छला एकटा बेटी, तू नहि रहि सकै छला दोसर घर बाली कर के लाभ लगनी हमरा सतबा में अखनी एते दुख दै छै। सबटा जड़ि अहें के है, अहें के हमरा जड़ि है। के चाही। एकटा बहू से जब नहि सुख भेल तऽ दोसर बहू किया कऽ के लेलियै? हैं? नहि, ओ- दोसर बहू किया कऽ के सुना लेलियै? ना, सुना हे, ओ हमर भाई के गलती भए गेलै, तोरा से माफी मांगै छियै। हमर भाई के किछो नहि करह, बुझल? केना ने नहि यौ, लऽ जाउ पकड़ि कऽ टटीवा के, ओनाही करै छै। एक तऽ अगुआ के बज्जर खसतै, जाहि बुढ़वा से हमरा बियाह कऽ देलकै, हमर जिंदगी झंड भऽ गेलै। ई हमर सतबा माय छै, देखै छै कनंग कनंग बजै छै। हम हमर बात माय के मरि समझै गेल छी, हम बात के सब बुझै छी, बुझलियै? सब बुझै छी। सतबा माय सतबे माय होइए, कहियो अपन माय के दर्जा नहि आ चुप दै। रहू, अहाँ राम कहानी नहि सुनाउ। गे दाय गे दाय, घर में सबटा कऽ धऽ कऽ दै छियै खाय लए, कपड़ा लत्ता खींचै छियै, आब कथी हम करियै? एहि छौया अंगने अंगने डीपनेस नहि बुलै आइ छै। रखा राखी छियै, हमर भाय बहिन के अथी नहि छै, दिन छै ने राखी बान्है के, लेकिन नहि देलकै पैसा तब हमर भाय एना करलक। अच्छा टेंशन नहि लू, अहाँ चिंता नहि करू, लिअ हम अपना तरफ से अहाँ के राखी दऽ दै छी फ्रीए में। भाई बहन के पर्व जे है ने हंसी खुशी के मनबे हम के अपन नहि चाही। देलकै पैसा। लिअ ई राखी। आइ यौ लिअ। राखी वाला, अहाँ तऽ कुछ देर पहिले अहाँ कहलियै चोरवा छै, एलियै हन एते हल्ला करे, आब हंसी अहाँ खुशी राखी से किया दुनू देबै? भाई बहन रक्षाबंधन मनाओ, बुझलियै? तोहर बहुत बहुत धन्यवाद छै। हाँ, जा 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 दुनू गोटा रक्षा। आइ जे तू हमर माय नहि मरल रहती तऽ आइ एहन दिन देखऽ पड़ती हमरा आरके दुनू भाय बहिन के? आँय जाउ बौआ के लऽ के जाउ। जाउ बौआ के लऽ के जाउ। ए यौ राखी वाला, कुछ देर पहिले तऽ अहाँ जे चोर चोर कऽ के हमरा घर में एलियै अलहाना दै लए, उपराग दै लए, आ एखन हमदर्दी कतऽ से देखलियै राखी फ्री के दऽ देलियै? तऽ ई चोर नहि छलै, बुझलियै ने? ई हालात के मारल छलै, मजबूर छलै। अहाँ नहि पाइ देलियै तब ने चोरी करे पर उतरि गेलै। ए तऽ ज्यादा अथी भेलै तऽ छोरा छोरी के नीने जाउ ने। आब जे छै से ओतै अहाँ रखबै, बियाहो दुरांगमन सबटा कोई कऽ भी देबै। चोर माय के पेट से नहीं जन्म ले है। इंसान के मजबूरी हालात एहन भ जाए कि उ चोरी करे पर उतर जाए। हे जा। आ अहाँ सन के माय सौतेली रहते ने तो नहिते बाल बच्चा करती। ए ई भले मोन बढ़ै। एकटा तऽ सौतेली माँ तेहन रहे कि अपनो बाल बच्चा से ज्यादा मानदान छै, कर। जेहने हीरा के ठीक है, हम चोर तेहने। चलै छी, जाइ छी। रे हम मनसा, बेटा के जे हम संस्कार दै छी तऽ एक दिना कहै छै खीरा के चोर आ एक दिना हीरा के बड़का चोर बनतौ जे फसरी पर लटकि जेतौ बेटा, समझलिही? बड़का तू अथी भऽ गेली, हम चोरबा बनि गेल आदमी बेटा के। आ बौआ, अहाँ तऽ पाइ देलू तऽ किया नहि दै छी बौआके पाइ? हम कतऽसँ पैसा देबू? हमरा देलू ना। पैसा ओतनी पैसा में हमरा होइ छै? आओर की? आँय? आँय? हमरा केनी खर्चा हमरा अपना में छै जे हम पैसा दो? पैसा नहि बचै छै। किया नहि बचै छै? किया नहि बचै छै? ज्यादा लबर लबर नहि तऽ खाना भनसा भात हम बंद कर देबो। घर में मचैबो टंटा आ रहतो भनसा बंद, खाइत रहिए। टुनकी बात नहि। हमरा